थारिए से होकै छथिन। पूरा गामवला सिस्टम छै। गाममे जे देखै जेबै, जारनि खूब ई सब यूज करै छथि, लकड़ी पर जरा कऽ पूरा इको फ्रेंडली ये ने। नींबू तीम्बू लगा के। बोली दीदी, दो चार खाना चाहिए तब पेट भरेगा, एक में नहीं भरेगा। अभी और टाइम लगेगा गैंगटॉक पहुंचने में। अभी और टाइम लगेगा। हाँ, ठीक है, एक और आप मेरे को दे दो। हाँ, आप गैंगटॉक बस रह गए 21 kilometre. Sikkim, green state of India, welcome to Sikkim. अहाँके सिक्किममे छी एखन, गैंगटॉक कनी दूर बचल है, 20 किलोमीटर। और हैया इम्हर दोसर दुकान, एहिमे देखियौ, ई अहाँके हमर गाममे जे चाहके दुकान रहैया तेनाहे व्यवस्था छै एतऽ। देखियौ, फेर पानि होबऽ लगलै, खड़खड़ा कऽ बढ़िआँ पानि भऽ रहल छै, जोरगर। मनीष कुमार, भुट्टा हेतै? दीदी, दो कर दो। गरम है कभी अभी किया ना, दे दो ना। सही, ई पहाड़ पर आ गए। नींबू तीम्बू लगा के पहाड़ पर गरम गरम भुट्टा ने धुआं बहुत दिन पर लागल। हाँ, बाहर रहऽ लगलहुँ, गाँव छोड़ि देलियै ने। एकदम गरम गरम बनलै। नेबो लगा के लाइए दीजिए। मनीष कुमार, बताउ केहन, टेस्ट करियौ ने। चलिए यार, हेलमेटे पहिर कऽ खाइ छी। बड़ गरम छै। हमर मकई हैया है, हमर ई एखन बनबैते रहथिन भरि दिन। टेस्ट करै छी तऽ बतबै छी केहन छै, कियाकि इएह सब चीज पहाड़ पर खाइ तऽ बढ़िआँ बात। नीक छै, नेबो जे लागल छै ने, बढ़िआँ। थारिए से होकै छथिन। पूरा गामवला सिस्टम छै। गाममे जे देखै जेबै, जारनि खूब ई सब यूज करै छथि, लकड़ी पर जरा कऽ पूरा इको फ्रेंडली जे होइ छै एकदम। भाषा देखै छै, अलग भाषा छै, लैंग्वेज अलग छै, लैंग्वेज अलग, लैंग्वेज बहुत अलग छै। भरि दिन ई सब होइया, बैठल छथिन भैया, गप सप चलि रहल छै। बूढ़ी सेहो गप दऽ रहल छथिन। हँ, सब गप सप कऽ रहल छै। मजेदार जगह छै। पानि भऽ रहल छै, बारिशमे रुकि कऽ खा रहल छै। एकदम सही है। फेर रेडी, हरदम रेडी कऽ के रखने रहै छथिन, जिनका खायके आउ आ खाओ, से वाला चीज। क्या हो रहा है? ये स्टीम कर रही है इसका, उसके बाद नीचे डालती है। पहले स्टीम करने के बाद, देखियो, दीदी कहले थे, पहले एकरा स्टीम कर दी तहन नीचा जाइ छै। ये सबटा चीज बढ़िया से करै छथिन। मनीष पी के सिनेमा जेना हेलमेटो नहि खोललियै यौ। फेर गाड़ी चलैया ने। हाँ, एखन इएह चला रहल छै। हमरा ब्लॉगिंग करैके अबै काल हम पूरा खींच देब। के ई सब अलग मजा छै ने यौ, पहाड़ पर बैस कऽ मकई खायमे। बोली दीदी, दो चार खाना चाहिए तब पेट भरेगा, एक में नहीं भरेगा। अभी और टाइम लगेगा गैंगटॉक पहुंचने में। अभी और टाइम लगेगा। हाँ, ठीक है, एक और आप मेरे को दे दो। हाँ, दीदी का, दीदी मिथिला वाला हाल कह देखिन जे एकटा में पेट नहीं भरत। नहीं नहीं, गैंगटॉक में जाकर आप लोग भी मोमो तोमो तो खाएंगे। हाँ, मैथिली नहीं। बुझै छियै ने? नहीं नहीं, ये लोग कहाँ से हो? ये लोग हिंदी। हम लोग हाँ, आप हम लोग नेपाली है, लेकिन हम लोग हिंदी। हम लोग मिथिला से हैं। क्या कहाँ? मिथिला। हम लोग बिहार मिथिला से हैं। बिहार में एक जोन एरिया है, वहाँ मधुबनी है, वहाँ से हैं। हाँ, वहाँ से आए हैं। तो आप यहाँ की हो? नेपाल भी तो हमारे बगल में ही है। सीता मैया की। 20-25 मिनट का रास्ता है नेपाल हम लोग के घर से। हाँ, लेकिन आप लोग यहाँ की नेपाली होते हो ना? यहीं की हो ना आप? हाँ। एक और दे दो आपने तो। मनीष, अहाँ के तो नहीं है ख्याल। ये परेशान हो गया, बच्चा है ये, इसको ज़्यादा नहीं होता। आग लग गया दीदी, इधर इधर जल गया दीदी, एक जल गया जल गया जल गया। इसको जलाना ही है तो। तो जलाना ही है। टाइट वाला है ना, तो ये से पकता है। ओके ओके। ये पक गया। तो मुझे लगा जल गया। मजेदार से। हाँ की खा जेबै का तोरी के, हम तऽ खाए जेबै। पन्नी में क्या रखबै यौ? मनीष अखन तक एकेटा पर लागल छै, हम खा पी के खत्म कऽ देलियै। दीदी आब हमरा दोसर बना कऽ देतै। सीजन मई और जून है दीदी, टूरिस्ट के सीजन मई और जून बतेले था दीदी। फोन आबि गेलन। बूढ़ी खूब गप मारि रहल छथिन पर हुनका संगे। हँ देने छथिन उजियार चुगला चुगली वाला काज सब घर अंगना के जे सब कहै छथिन। अरे जे मुड़ी डोला डोला के बूढ़ी बर्दाश्त नहि होइ। हँ हँ खूब गप दऽ रहल भरि छै। एहिमे पाछा धान रोपल छै, देखियौ धान रोपल छै। हमर ई हमरा कहलक जे एकटासँ नहि हैत, हम कहलियै चलू एकटा आओर बना दिअ। मई और जून बोली है दीदी। जगह है ना यहाँ। हाँ। धान से पहले इधर ही था भुट्टा का खेती। जैसे तोड़ के लाते थे। और इधर यहाँ से लाती थी और भुट्टा का। दीदी मई और जून बोली है ना, मेन सीजन, पीक सीजन। मई और जून में आप लोग को टाइम नहीं मिलता होगा, एकदम पूरा भीड़ रहता होगा, पूरा गाड़ी। अभी जुलाई में धीरे धीरे कम हो गया है अभी, और अब कब बढ़ेगा? सीधा मई जून में फिर। ओके देखिए बहुत चीज़ बतेला था ये। आपको इसमें भी नींबू लगाना है ना? हाँ मेरे वाले में तो नींबू लगा ही दो दीदी। ये नरम वाला दे दो कि टाइट वाला? टाइट दो, टाइट दो, नरम तो एक दी थी अभी आप। हाँ एकदम प्रेम से करो, एकदम से। पानी है? पानी है तो एकदम प्रेम से। हाथ धोने का वही बाल्टी पर सामने। देखियो भैया दोसर नंबर भुट्टा, दोसर भुट्टा ई टाइट देलखिन। मुँह कान फूलि गेलै घुमैत घुमैत। ई 30 रुपया के एकटा, 30 का एक बोले दीदी, 30 का एक। और ई जे एकर वेस्ट होइ छै, इहो दीदी के पुछने ने की करै छियै, तऽ बतेला जा जे इनका लग गाय छनि, काउ बुल गोट सब है ना दीदी, सब खा लेते हैं ना। कहलखिन ई सबटा जे वेस्ट जे होइ छै इहो खा जाइ छै। हाँ 10 रुपीज़ होगा होगा होगा, दस हम पर्स में है ना, दियो ना। Thank you दीदी। आप जाते समय भी खा के जाना। हाँ जाते समय पक्का पक्का आ जाते खा। एते नीक बातचीत भऽ गेलै जे कहलखिन आबै कालमे सेहो आयब। देखै छियै एते बढ़िआँ व्यवहार हिनकर सबके। कहलियै जे भुट्टा जे छै से खा लेबै की। ट्रेनमे हमसब कनी काल रुकलियै, लेकिन आब पानिमे जाय पड़तै। कते काल रुकबै से बात छै, बेसी काल सम्भव नहि छै पानिमे रुकनाइ। देखियौ the green state of India, मतलब सबसँ हरियर राज्य, एकदम ग्रीनरी देख सकै छियै, पूरा घासे घास गाछे गाछ, अलग मजा छै ई। Sikkim the green state of India, welcome to Sikkim. Sikkim के जे रोड है से बहुत बढ़िया है, बहुत बढ़िया है। जा रहल छी। टनल देखियौ, एकर लाइटिंग देखियौ, टनल के कते सुंदर लाइटिंग कयल छै। देखै छियै कते सुंदर छै टनल। गैंगटॉक में ई सब चीज अपन बिहार में तो नहीं है, गैंगटॉक में देखियौ कते नीक बनल छै। आब गैंगटॉक बस रहि गेलै 21 किलोमीटर, और ओहिसँ आगाँ जाके छै 0 पॉइंट पर हमरा सबके, तऽ ओतऽ जेबै। ठीक छै, एकटा फोटो लिअ तऽ। आइ भोरसँ एको बेर पानि नहि पकड़ायल रहै, लेकिन अखन भीज गेलहुँ और जानिसँ रुकि गेलियै। काल्हि की छलैए दार्जिलिंगमे की होइ छै, अहाँ अगर भीजो गेलियै तऽ सुखा जायत, लेकिन सिक्किममे से नहि छै। अगर भीजबै तऽ गैंगटॉक जाइत जाइत ठंडा बहुत बढ़ि जेतै, ठंडा अखने लागऽ लगलैए, तऽ ओतऽ हालत खराब भऽ जायत। ताहि दुआरे एखन भीजबै नहि, कनि रुकऽ पड़तै। अगर बेसी दिक्कत हेतै रातिमे स्टे कऽ लेबै की मनीष? रातिमे हमसब रुकि जायब ओतऽ, दुनू गोटा निर्णय केलहुँ हँ। अगर लेट भऽ जेतै आओर कोनो होटल लऽ कऽ, आओर नहि रिटर्न भऽ जेबै। देखै छियै परिस्थितिके हिसाबसँ काज कयल जेतै। अखन एतऽ सुस्ता लै छी पहिले ई कटघारामे। दार्जिलिंगमे पानि हमरा सबके पाछा नहि छोड़लक तऽ सिक्किममे केना छोड़ि देतै। सिक्किम गैंगटॉकमे सेहो पानिमे पाछा पड़बे केलहुँ हेँ। या पानि आओर देखियौ रुकल जतऽ छी ओहो हमरा अजीब लागल। ई बेंच देखियौ, बेंच कते शानदार छै। चूल्हा देखियौ ने हिनकर, ई दोकान बंद छै, लोहावला चूल्हा छड़ लागल छै आ या जारनि पर खेनाइ बनैत हैत। ई हम अहाँके सिक्किममे छी एखन, गैंगटॉक कनि दूर बचल अइ 20 किलोमीटर। आओर हैया इम्हर दोसर दुकान, एहिमे देखियौ ई अहाँके हमर गाममे जे चाहके दुकान रहैए तेनाहे व्यवस्था छै। एतऽ चाहके दुकान जे रहैए बस तहिना छै। इहो सब रुकता, सब दुकान ओहने छै एहिठाम, देखै छियै। इहो सब रुकल छै ओहि दुआरे, सब ओहि लए रुकला है पानि दुआरे। इहो सब वएह देखियौ रुकला।